एखन हमरा सब शोभनमे बागमती नदीमे जे छै से हमरा सब ठाढ़ छी आओर बागमती नदी एखन अपन उफान पर छै आओर एहि नदीके पानिसँ जे छै से पूरा दरभंगा लहेरियासराय आओर खास कऽ जे छै से दरभंगा समस्तीपुर रेल लाइन जे छै से पूरा बाधित भऽ गेल छै आओर बीच नदीमे जे छै से नदीके फाटक पर एखन हमरा सब छी। फाटक पर ठाढ़ भऽ कऽ हम राजीव जीके कहबनि जे शोभनके ई जे ई बागमती नदीके जे छहर छै, ओहि छहरके देखाबैत जे एहिठाम तिरपाल दऽ कऽ जे छै से कतेको फैमिली जे छै से एहिठाम रहि रहल छथि। आओर ओहिके बाद जे छै से एक दिस पछिला सालके जे हमरा सभक किछु विजुअल्स छल, ओहि विजुअल्सके सेहो हम अहाँ सबके देखायब, दुनूके कम्पेयर कऽ कऽ देखायब। पछिला सालके ई न्यूज हमरा सब नहि चढ़ा पायल रही आओर पछिला सालके जे पानि छै आओर एहि सालके जे पानि छै ओहि दुनूके अहाँ कम्पेयर करबै तऽ अहाँके लागत जे पछिला सालके वीडियो जँ बिना किछु कहने हमरा सब एहि सालके चढ़ा दैतहुँ कहिकऽ तऽ अहाँ सब ई पकड़ि नहि सकै छलियै, कारण हम वएह आउटलुकमे छी, हमर केश ओहिना कटायल अइ, सब किछु ओहिना छै। आओर एकटा आओर जे समानता छै जे हमर जे केश कटायल अइ या हमर जे वर्तमान लुक अइ ओहने लुकमे जे छै जाहि तरहक पानि पछिला साल रहै तएह तरहक पानि जे छै से इहो साल छै। पछिला साल बहुत रास बात भेल हेतै, वाटर मैनेजमेन्टसँ लऽ कऽ आपदा प्रबन्धनसँ लऽ कऽ बहुत तरहक तऽ नानान तरहक जे छै से चीजपर जे छै से बातचीत भेल हेतै, लेकिन ओकरा बाद जे छै से चीज कागजपर जरूर बदललै, लेकिन जे चीज नहि बदललै से जे छै से अहाँके जमीनपर छै। पूरा मिथिला बाढ़िक चपेटमे अछि आओर मैथिलक जे स्थिति छनि ओ लगातार गम्भीर बनल छनि। हालाँकि कमलामे पानि कमी भेलैए, कमलाके जलस्तरमे कमी एलैए, मुदा आओर दोसर जे मिथिलाके क्षेत्र छै ओहिठाम नदी एखन उफानपर छै एक बेर फेरसँ। तऽ लगातार मिथिला या मैथिल या पूरा मिथिलाञ्चल बाढ़िक दंश झेल रहल छथि, मुदा ओहन ओहन परिस्थितिमे किछु एहन तस्वीर निकलि कऽ अबै छै जकर जतेक आलोचना कयल जाय ओ कम। पहिल तस्वीर जखन अलीनगर प्रखंडमे अब्दुल बारी सिद्दीकीके ओहिठाम मुख्यमंत्री नीतीश कुमार अबै छथि तऽ दरभंगा प्रशासन एक दिस पूरा सम्पूर्ण मिथिला पानिमे डूबि गेल छै, सैकड़ोके संख्यामे मैथिलके मौत भऽ रहल छै, ओ आबि रहल छथि बाढ़िमे, लेकिन हुनका लेल हरियर कारपेट बिछा देल जाइ छै। आखिर ई कतऽके प्रोटोकॉल छै जे एक दिस पूरा क्षेत्र जलमग्न होय, पूरा जनता त्राहिमाम कऽ रहल होय, जनता मरि रहल होय आओर ओहिमे मुख्यमंत्रीके लेल कारपेट बिछायल जाय? आखिर दरभंगा प्रशासन एहन लापरवाही किया करैत अछि? एक तरफ ई दृश्य, दोसर तरफ झंझारपुरसँ विधायक गुलाब यादवके एकटा तस्वीर अबै छनि जो रेस्क्यू ऑपरेशनके लेल जाइ छथि, बाढ़िमे जे पीड़ित लोकसभ छथि तिनका सबके देखैके लेल जाइ छथि, नावसँ जाइ छथि, मुदा उज्जर कुर्ता आओर उज्जर पैजामामे माटि नहि लागि जाय तैँ ओ नावपर एकटा कुर्सी लगा कऽ बैसै छथि। आखिर ई केहन संवेदनहीन तस्वीर जे छै से निकलि कऽ अबै छै सामनेमे? एक दिस मुख्यमंत्रीके ओ कारपेट आओर दोसर दिस नाव पर कुर्सी लऽ कऽ बैसनाइ। आखिर एहन एहन जे व्यक्तित्व छथि हुनका किए लोक वोट दऽ कऽ चुनै छनि? जे अपना कुर्तामे कनेक माटि नहि लगा सकै छथि ओएह व्यक्ति जखन चुनावके वक्त होइ छै तऽ वोट मङ्गैके लेल भरि जाँघ थालमे जाकऽ वोट मङ्गै छथि, एक दोसराके पएर पकड़ै छथिन, लेकिन आखिर ओहन जनप्रतिनिधि जे नावपर कपड़ामे माटि नहि लागि जाय ताहि दुआरे कुर्सी लऽ कऽ बैसै छथि, आखिर एहन संवेदनहीन जनताके लोकतन्त्रमे, एहन संवेदनहीन माफ करब नेताके लोकतन्त्रमे कतेक जगह? ई निश्चय अहाँ सबके करबाके, ई नियार अहाँ सबके करबाके। एहि दुआरे जे जनप्रतिनिधि एहन हेबाक चाही जे अगर ओ दिल्लीमे बैसल छथि, चाहे मधुबनीके सांसद होथि, दरभंगामे दरभंगाके सांसद होथि, आखिर या मिथिला क्षेत्रक तमाम सांसद अगर ओ अपने क्षेत्रमे नहि अबै छथि तऽ की ओ मॉनिटरिंग कऽ रहल छथिन? कोन हिसाबसँ मॉनिटरिंग कऽ रहल छथिन? हुनकर जे जनप्रतिनिधि छनि, आखिर ओ के जनप्रतिनिधि छनि? आखिर ओहि सांसदके फेसबुक पेज जे इलेक्शनके समय 24 घंटा अपडेटेड रहै छै, ओहि सांसदके फेसबुक पेज या फेसबुक प्रोफाइल 10 दिन तक किए नहि अपडेट होइ छै? ई एकटा सवाल छै। आओर सांसद सब एहि दुआरे मनमर्जी एखन तक करैत रहला है, जनता एहिठुनका एहि दुआरे त्राहिमाम होइत रहलै, जनप्रतिनिधि एहि दुआरे मनमर्जी करैत रहलै जे मैथिली भाषाके मीडिया नहि छै। जँ 10टा मीडिया सक्रिय हेतै, 20टा मीडिया सक्रिय हेतै आओर जँ सवाल पूछनाइ शुरू करतनि तऽ हुनको सबके जागऽ पड़तनि। हिन्दी मीडिया लग तऽ ओतेक फुर्सत नहि छै जे ओ सवाल करै, ओकरा टी आर पी चाही, पानिमे फोटो खिचा कऽ 10 दिनका टी आर पी कऽ कऽ ओ सब वापिस चलि जेतै, मुदा सवाल पूछैके लेल कोनो ने कोनो मैथिली आवाजके सामने निकलि कऽ आबऽ पड़तै। आखिर ओ सांसदके फेसबुक पेज किया नहि अपडेट होइ छनि, किया नहि दैनिक रूपे जे छै से ओ लाइव कऽ कऽ पोस्ट कऽ कऽ ओ बताबै छथिन जे हुनकर जे रेस्क्यू ऑपरेशन या फेर जाहि तरहक चीज जे राहत शिविर चलि रहल छनि आखिर कोन दिशामे जा रहल छनि, किया नहि कहल जा रहल छै। एक दोसर दिस गुलाब यादव सन जनप्रतिनिधि किया होइ छथि जे नाव पर कुर्सी लगा कऽ जाइ छथि। तेसर दिस मुख्यमंत्रीके जी हजूरीमे कारपेट किया बिछायल जाइ छै, एकर जवाब के देतै। सहयोगी धीरेन्द्र झा और राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, बागमती, दरभंगा। और ई सब जे लोक सब छथि ई कोनो मीडिया के देखै लए नहि, और ई सब जे छै से ई अहाँके सबटा बाढ़ि प्रभावित लोक सब छथि और हिनका सबके ई कथन छनि जे ई नदी जे अहाँ देखा रहल छियै, अहाँ गाँव सेहो जाकऽ देखबियौ तऽ अमूमन ई देखेनाइ बहुत आवश्यक छै। आवश्यक एहि दुआरे छै जे नदीमे पानि छै तखने गाँवमे। आओर दोसर दिस एकटा चीज आओर हम राजीव जीके कहबनि जे ई घर सब जे छै एहि घर सबके सेहो कनि एस्टाब्लिश करथि, एहि दुआरे जे ई बीच नदीमे घर छै। तऽ एक दिस जे छै से हमरा सब जे प्रकृतिके सङ्गे जे अवहेलना हमरा सब कऽ रहल छियै, प्रकृतिके सङ्गे जे हमरा सब एकटा खेलवाड़ कऽ रहल छियै जे नदीमे आबिकऽ घर बननाइ आओर ताहिके बाद जे हमरा सब प्रभावित हेबै तऽ प्रभावित नदी अपन रस्ता दऽ कऽ जा रहल छै, हमसब जबरदस्ती ओकरा कऽ रहल छी। लेकिन एहिठामसँ जे पानि उछलि कऽ जे चाहे ओ लहेरियासराय होइ, दरभंगा होइ या दरभंगाके जे आओर दोसर दोसर ठाम दरभंगा समस्तीपुरके बीचमे जाहि तरहक ताण्डव जे छै से अहाँके जे ई मचा रहल छै बागमती, तऽ एकर जे तबाही छै एकरा केना कम कयल जाय, एकर कोनो मास्टर प्लान जे छै से नहि बिहार सरकार लग छै, नहि बिहार सरकारके जल संसाधन मंत्रालय लग छै। आओर एहिमे भारत सरकारके इंटरवीन करहेटा पड़तै। ओ एहिटा दुआरे इंटरवीन करऽ पड़तै जे नेपाल आओर भारत के जे छै से जलवला जे सन्धि छै तकरा एक बेर फेरसँ पुनः जे छै से विचार करऽ पड़तै। आओर सबसँ बड़का बात की जे भारतमे आजादीसँ पहिलेसँ नदीके जे उड़ाही नहि भेलैए, ओ जतेक काल तक नदीके उड़ाही नहि हेतै ततेक काल तक ई जे समस्या छै ई यथावत रहतै। ओकरा बाद हमसब चाहे ओ जे छै से हवलदार त्रिपाठीके जे किताब छनि बाढ़िपर ओ जे छै से हमरा सबके पढ़बाक चाही, या फेर दिनेश मिश्रके जे छै से बाढ़िपर जे हुनकर काज छनि तकरा हमरा सबके पढ़बाक चाही। कारण जतेक काल तक गादि नहि हटायल जेतै नदीसँ, जतेक काल तक नदीके उड़ाही नहि कयल जेतै, ततेक काल तक जे ई समस्या छै से अहिना बनायल जेतै। बिहार सरकारके लाख दावा होइ लेकिन ओ दावा जे छै से ओ दावा अहिना खोखला छै। आओर ओ एहिटा दुआरे कहि रहल छी जे पछिला सालके वीडियो आओर एहि सालके वीडियो हम दुनू वीडियो एहिके सङ्गे रिलीज कऽ रहल छी, अहाँ देख लियौ जे पछिला साल जएह स्थिति रहै सएह स्थिति जे छै से इहो इहो साल छै। सहयोगी विक्रांत कुमार आओर राजीव चौधरीके सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दरभंगा।